खुशी जनकपुर धाम क्षेत्रक सबसँ चर्चित कॉलेज मॉडल के संस्थापक वीरेंद्र कुमार शाहक यात्रा कथा अछि। हुनक संघर्ष आ अनुभव पर आधारित ई पुस्तक के लेखक सुजीत कुमार झा छथि। मैथिली भाषा में लिखल खुशी ऑडियो बुक लेखक के मुँह सँ सुनल जाय। सरस्वती पूजा आ जनसंपर्कक अभियान। सरस्वती पूजाक दिन मॉडल कॉलेज में भीड़ लागल छल। उद्देश्य पूजा दर्शनक, मुदा सब क्षेत्रक लोक जमा भेल छल। सब संग मॉडलक संस्थापक वीरेंद्र शाह अपने भेंट कऽ रहल रहथि। प्रत्येक वर्ष सरस्वती पूजाक दिन अहिना भीड़ रहैत अछि। जनकपुर धामक शैक्षिक संस्थानमे सरस्वती पूजाक दिन अभिभावक सभक भीड़ रहैत अछि, मुदा मॉडलमे विद्यार्थी, पूर्व विद्यार्थी, अभिभावकक मात्र नहि, सब क्षेत्रक लोक अबैत छथि, तेँ एकर भीड़क अलग महत्व रहैत अछि। घर परिवार कोना चलि रहल अछि, के की कऽ रहल छथि, एतेक धरि कि सब संग पारिवारिक बातचीत ओ कऽ रहल रहथि। हुनको सब संग बहुत रास सुझाव लऽ रहल रहथि। बातचीत पूरा अनौपचारिक, मुदा एहि संग एकटा बड़का संदेश छल। हम जे कऽ रहल छी, समाज ओकर मूल्यांकन कोना कऽ रहल अछि, ओ बुझि रहल रहथि। सरस्वती पूजा मॉडलक लेल जनसंपर्कक एकटा माध्यम रहल वीरेंद्र स्वयं स्वीकार करैत छथि। जनसंपर्कक सीधा अर्थ अछि जनतासँ सम्पर्क राखब। जनसंपर्क एकटा प्रक्रिया अछि जे एकटा उद्देश्यसँ व्यक्ति वा वस्तुक छवि, महत्व एवं विश्वासक समूह अथवा समाजमे स्थापित करऽमे सहायक होइत अछि। सब संग सब दिन भेंट नहि होइत अछि। अभिभावक बाहेक सेहो बहुत छथि जे मॉडलके ऊँचाइ बढ़ैक से सोच रखैत छथि। हुनक सलाह सेहो माने रखैत अछि। एहि दिन बहुतो सलाह सेहो अबैत अछि, ओ कहैत छथि। अपन कमजोरी लोकके पता नहि चलैत छैक। समाजक तटस्थ व्यक्ति खुलि कऽ कहि सकैत छथि। हम हुनकर सभक समालोचना सुनऽ चाहैत रहैत छी। जनसंपर्कक विभिन्न उपकरणक माध्यमसँ समाज वा समूहसँ जीवंत संबंध बनाबऽमे ई सेतु कार्य करैत अछि। जनसंपर्क संचार आ संप्रेषणक एकटा कड़ी अछि, जाहिमे कोनो व्यक्ति वा संस्था तथा एहि क्षेत्रसँ संबंधित लोकक बीच संपर्क स्थापित कयल जाइत अछि। वीरेंद्र कहैत छथि, कोनो व्यवसायके मात्र नहि, व्यक्तिके सफल होबऽके सेहो छैक तऽ जनसंपर्क बढ़बैत रहऽ पड़लै। जे संपर्क अछि ओकरा कायम राखऽ पड़लै। जनसंपर्कक बल पर मॉडल कॉलेज खुजल अछि, ओ स्वीकार करैत छथि। जनसंपर्क बढ़िया नहि रहैत तऽ कम पूँजीवला लोक एहि प्रकारक कॉलेज नहि खोलि सकैत। कॉलेज आबऽवला प्रायः अभिभावक सब संग ओ अपने भेटऽ चाहैत रहैत छथि। काज बाँटल छैक, हम रही वा नहि रही, मॉडलमे कर्मचारी सब व्यवस्थापन कऽ लैत अछि। एकर बादो लोक सब संग हम संवाद बनबिते रहैत छी, ओ कहैत छथि। मॉडल कॉलेज ऊँचाइ लेबऽ के पाछा जनसंपर्क अछि। आइ कोनो संस्थाक साख बनाबऽ लेल जनसंपर्क एकटा आवश्यक अंग मानल जाइत अछि। सरकारक अतिरिक्त निजी संस्था सेहो जनसंपर्क जनविश्वासक माध्यमसँ अपन साख बनाबऽके कार्य करैत अछि। जनसंपर्कके संक्षेपमे एहन कार्य कहल जाइत अछि जकरा जनता द्वारा सराहल जाय। जनसंपर्कक पहिल तत्व अछि बढ़िया प्रदर्शन। कोनो संगठन वा कोनो संस्था जनताक संग जे संबंध बनबैत अछि ओकरा जनसंपर्क बढ़बैत अछि। बढ़िया जनसंपर्कमे सत्यता आ ईमानदारी होयबाक चाही। जनसंपर्कक प्रक्रिया विज्ञापन वा विक्रय प्रमोशनक प्रक्रियासँ अलग होइत अछि, कारण एहिसँ वांछित जानकारीके बढ़ा चढ़ा कऽ नहि अपितु ओकर वास्तविक रूपमे मुदा प्रभावशाली ढंगसँ प्रस्तुत कयल जाइत अछि। काठमांडूमे बड़का कैंपस आ स्कूल सब एतेक धरि कि अस्पताल सब जनसंपर्क अधिकारी नियुक्त केने अछि। ओ सब जनसंपर्क बढ़ाबऽ वाला काज करैत छथि। यदि कोनो ढंगसँ ओ निकाय कमजोर अछि, एकर बादो बढ़िया जनसंपर्क वाला निकाय संपर्कक बल पर एकटा स्थान बनौने अछि। मॉडलमे कएटा कर्मचारीक अतिरिक्त काज जनसंपर्कक सेहो अछि आ हम स्वयं एहिमे लागल रहैत छी, वीरेंद्र कहैत छथि। वर्षमे कए बेर एकहि ठाम सब लोकके जमा नहि कयल जा सकैत अछि। ओहिना विद्यार्थीक भीड़ रहैत अछि। कहियो नामांकन, कहियो परीक्षा, कहियो अतिरिक्त कार्यक्रम चलिते रहैत अछि। विविध क्षेत्रक लोकके आनब वा हुनका संग सहजतासँ बात करब सहज नहि हैत। एहनमे सरस्वती पूजामे दर्शन सेहो भऽ गेल आ समूहमे लोक सब भेंट भऽ जायब मॉडलक ई तरकीब प्रभावकारी भऽ रहल अछि। सरस्वती पूजाक संदेश राम जानकीसँ जुड़ल जन्म, वैवाहिक आ सांस्कृतिक उत्सवके छोड़ि देल जाय तऽ एहिठाम वर्षमे मुख्य रूपसँ 3टा देवीक पूजा होइत अछि, लक्ष्मी, दुर्गा आ सरस्वती। लक्ष्मी धनक देवी, दुर्गा शक्तिक, सरस्वती विद्याक। वास्तवमे ई प्रतीकात्मक देवी छथि, अर्थात जीवनमे पूर्णता प्राप्त करऽ लेल हमरा सब लग 3 चीजक खास महत्व होइत अछि, धन, विद्या आ शक्ति। विद्या, ज्ञान, शिक्षा वास्तवमे वएह चीज अछि जे जीवनके सहज, सफल, संघर्षशील, संयमित बनबैत अछि। माता सरस्वतीक स्वरूपक सम्बन्धमे शास्त्र कहैत अछि, श्वेत वस्त्र धारण केने, गोर वर्णक, बिहुसैत, सर्वोत्तम रत्न द्वारा निर्मित आभूषणसँ सुशोभित, पहिल हाथमे वीणा, दोसरमे पुस्तक आ तेसरमे स्फटिक माला, चारिम हाथमे अभमुद्रामे रहल देवी सरस्वती छथि। हुनक प्रतीकात्मक चित्र वाहन हाथमे लेने वाद्य यंत्र सब खास अर्थ राखैत अछि। ओ हाथमे लेने वीणासँ जीवन धुन बुझल जाइत अछि। ई मधुर होबऽ पड़लैक, लयबद्ध होबऽ पड़लैक। कला जीवनके संगीतमय बनबैत अछि। पुस्तक विद्याक आ माला निष्ठा आ सात्विकताक बोध करबैत अछि। सरस्वतीक तस्वीर संगहि हंस देखल जाइत अछि। ओ हिनक वाहन अछि। हंसके विवेकक प्रतीक कहल गेल अछि। संस्कृत साहित्यमे नीर, क्षीर विवेकक उल्लेख अछि। एकर अर्थ होइत अछि दूधक दूध आ पानिक पानि छुटियाब। ई क्षमता हंसमे विद्यमान होइत अछि। हंसक रंग शुभ्र होइत अछि। ई रंग पवित्रता आ शांतिक प्रतीक अछि। शिक्षा प्राप्तिक लेल पवित्रता आवश्यक अछि। पवित्रतासँ श्रद्धा आ एकाग्रता अबैत अछि। शिक्षाक परिणति ज्ञान अछि। ज्ञानसँ हमरा सबके सही आ गलत वा शुद्ध आ अशुद्धक पहिचान होइत अछि। यैह विवेक कहबैत अछि। विद्या मनुष्यक सौन्दर्य अछि। अनुभवीसँ ज्ञान आर्जन। वीरेंद्र अनुभवी लोक सभक प्राय संपर्कमे रहैत छथि। सब किछु किताबमे नहि भेटैत अछि। अनुभवी लोक लग सेहो ज्ञानक खजाना अछि। लेबऽवला पर निर्भर रहैत अछि हुनकासँ अहाँ की कतेक लऽ सकलियै, ओ कहैत छथि। जानकार सब सेहो कहैत छथि, ज्ञान सैद्धांतिक बेसी होइत अछि आ व्यावहारिक कम। जखन अनुभव व्यावहारिक बेसी होइत अछि, किताबी ज्ञानक अनुभवसँ कोनो लेना देना नहि रहैत अछि। मुदा अनुभव ओ कहैत अछि जे कतौ लिखल नहि रहैत अछि। रामस्वरूप रामसागर बहुमुखी कैंपस जनकपुर धामक तत्कालीन प्राध्यापक जानकी रमनलाल संग घंटो वीरेंद्र बैसैत छलथि। हुनका संग बहुत सर सलाह करैत रहैत छलथि। शुरूक समयमे व्यवसायीके पैसाक अभाव होइत अछि। एक ठाम कनिको खर्च करऽके अर्थ दोसर ठाम कटौती करब रहैत अछि। मध्यम परिवारक लोक लग तऽ प्रायः अहिना होइत अछि। वीरेंद्र कहैत छथि, हमर जेबीमे तरकारी लेल पैसा रहैत छल, ओहिमे सँ कए बेर पान मंगा लैत छलहुँ। एकर बादो विद्वान सब संग बैसऽके आदतमे बदलाव नहि केलहुँ। नेपालक चर्चित राजनीतिक विश्लेषक एवं संस्कृतिविद सीके लालक 1 वर्ष धरि मंथन नामसँ मासिक प्रवचन कार्यक्रम जनकपुर धाममे चलल। मॉडल कॉलेजमे आबि ओ विभिन्न विषय सब पर अपन धारणा रखैत छलथि। कॉलेजक शिक्षक, कर्मचारी आ जनकपुर धामक बुद्धिजीवी सब ओ प्रवचनमे सहभागी रहैत छलथि। बादमे ओ विचार सभक पुस्तक सेहो निकलल। सेनामे मधेशी सभक संख्या किया कम अछि? आखिर समस्या की अछि? बहुतो के नहि बुझल अछि। एकर निकासक लेल नेपाली सेना के पूर्व रथी बालानंद शर्मा के जनकपुर धाम में आनि एहिठामक विद्यार्थी सबके प्रशिक्षण करवाओल गेल छल। वीरेंद्र कहै छथि, पूर्व रथी प्रोजेक्टरक माध्यमसँ विद्यार्थी सबके जानकारी करौलनि जे एहि लेल कोना तैयारी करी। ओ प्रशिक्षणसँ विद्यार्थीके मात्र लाभ नहि भेल, हमहूँ सब बुझलहुँ समस्या कतऽ छैक। एहि सब काजमे मध्य प्रदेशक पूर्व महान्यायाधिवक्ता दीपेंद्र झाक योगदान अविस्मरणीय रहबाक बात सेहो वीरेंद्र कहलनि। सशस्त्र आंदोलनक कारण तराई क्षेत्र अस्त व्यस्त भेल समय जनकपुर धामक तिरहुतिया गाछी में हिंसा अंत संबंधी कार्यक्रम कयल गेल। ओ कार्यक्रम में नेपाली सिने क्षेत्रक सुपरस्टार राजेश हमाल, महजोरी, हरिवंश आचार्य आ मदन कृष्ण श्रेष्ठ, धीरेन्द्र प्रेमर्षि, रूपा झा सहितक कार्यक्रम भेल छल। ओ कार्यक्रम में संयुक्त राष्ट्र संघक अधिकारी, वरिष्ठ पत्रकार कनकमणि दीक्षित, सुशील प्याकुरेल सेहो रहथि। ओ सम्पूर्ण कार्यक्रमक अगुवाई मॉडल केने छल। ओ कार्यक्रमसँ एहि क्षेत्रमे एकटा सकारात्मक माहौल बनाबऽ में बहुत योगदान पहुँचल। किताबी ज्ञान आ अनुभवक ज्ञान में बढ़िया कोन अछि, ई प्रश्न तऽ बनैत छैक। वीरेंद्र स्वयं एहि पर कहै छथि, भोजन बनबैत काल हमर माय वा कनिया दालि तरकारी में जे नून धरैत अछि ओ अनुभवक ज्ञान अछि। रेसिपीसँ प्राप्त ज्ञान किताबी ज्ञान अछि। हम विद्वान सबसँ ज्ञान लऽ आवश्यक चीजके प्रयोग करै छी। हमर विचारसँ अनुभूत ज्ञान बढ़िया अछि, किया तऽ नदी वा पोखरिमे हेलऽके कतबो किताबी ज्ञान प्राप्त कऽ लिअ, यदि पानिक अनुभव प्राप्त नहि भेल अछि तऽ ई किताबी ज्ञान हमरा डुबा देत, ओ आगा कहैत छथि। जीवनमे मात्र पढ़ाइए ज्ञान नहि, अहाँक अनुभव सेहो अहाँके सफल बनबैत अछि। जीवनक लम्बाइ नहि अपितु गहराइ महत्व रखैत अछि। ई सब मात्र अनुभवसँ संभव अछि। लोक की कहत तीन शब्दमे रहल लोक की कहत पढ़ऽमे तऽ बहुत आसान अछि, मुदा ई शब्द हमरा सभक मन आ जीवनमे बहुत गहीर प्रभाव पाड़ैत रहैत अछि। ई तीन शब्दक प्रभाव हमर सभक जीवनमे सकारात्मक आ नकारात्मक दुनू तरहसँ पड़ैत अछि। जेनाकि यदि अहाँके किछु एहन करऽके सोच अछि जे सामाजिक रूपसँ गलत अछि आ ओकरा करऽसँ पहिने अहाँके मनमे ई प्रश्न आबि जाय जे हमरा एना कयलासँ लोक की कहत, समाजक डरसँ अहाँ ओ गलत कार्यके नहि करब। ई अहाँके लेल नीक सेहो भऽ सकैत अछि। कतेक बेर एहन होइत अछि जे किछु काज गलत नहि होइत अछि, मुदा समाजक डरक कारणे दोसर लोक की कहत, हमसब ओ काजके नहि करैत छी, ओ बाधकक रूपमे देखल जाइत अछि। ओना तऽ सबके पता अछि जे हम किछु बढ़िआँ करी वा किछु गलत वा फेर किछुओ नहि करी, तखनो लोक किछु ने किछु अवश्य कहत। लोकक कहऽके डरसँ कतेक बेर हम सही निर्णय नहि लऽ पबै छी, किछु करऽसँ पाछाँ हटि जाइ छी, अपन इच्छाक अनुसार जीवन नहि जीब पबै छी, इहो सत्य अछि। अपना बारेमे की राय रखबाक चाही, संगे लोक की कहत, ई डरसँ स्वयंके कोना बचेबाक चाही। यदि अहाँ लोक की कहत ई डरसँ अपन जीवनमे उदास छी वा टेंशनमे छी तऽ एकटा एहिसँ जुड़ल कथा अछि। कथामे कहल गेल अछि, एक बेर एकटा बच्चा समुद्रक किछार पर टहलि रहल छल। टहलैत टहलैत ओ समुद्रक लग पहुँच गेल। तखने एकटा तेज लहरि आयल आ ओ बच्चासँ टकरा गेल। लहरिसँ टकरा कऽ बच्चा जमीन पर खसि पड़ल। समुद्रक ई व्यवहारसँ बच्चाके बहुत तामस भेल। ओ बालू पर लिख देलक, समुद्र तो बहुत निर्दयी छेँ। वएह समुद्रक दोसर दिस एकटा मलाह छल जे समुद्रसँ बहुत माछ पकड़लक, जाहिसँ ओ प्रसन्न भऽ ओ समुद्रक बालू पर लिख देलक, समुद्र हमर पालनहार अछि जे हमरा भूखल नहि रहऽ देलक। दूर एकटा युवक समुद्रक लहरि संग खेलैत डूबि जाइत अछि आ ओकर मृत्यु भऽ जाइत अछि, जकर कारणसँ दुखित ओकर माय बालू पर लिखैत अछि, समुद्र हमर बेटाक हत्यारा अछि। एकटा किछार पर एकटा लड़का दिन भरि मेहनत कऽ सीप खोजि रहल अछि। जखन साँझ पड़ऽ लागल तऽ एकटा सीपमे मूल्यवान मोती भेटल। ओ लड़का बालू पर लिखलक, समुद्र बहुत उदार आ दानी अछि। कथाक अंतमे अछि, अचानक एकटा बहुत बड़का लहरि अबैत अछि आ लिखल सबके मेटबैत चलि जाइत अछि। ओ लहरि लोकक बढ़िया खराब बातके अपना संग लऽ कऽ फिरता समुद्रसँ मिल जाइत अछि। कथासँ एकटा सीख भेटैत अछि, लोक द्वारा कहल गेल बातसँ समुद्रके कतहु कोनो फर्क नहि पड़ैत अछि। लोक की सोचैत अछि, समुद्र मतलब नहि रखैत अछि। ओ हरेक समय अपन लहरिके संग मस्त रहैत अछि। ई जीवनमे हमरा सबके समुद्र जकाँ विशाल बनेबाक चाही। कखनो अनावश्यक बात पर ध्यान नहि देबाक चाही। हमरा सबके अपन निर्णय अपन हिसाबसँ तय करबाक चाही। लोकक बात हुनक परिस्थितिक अनुसार बदलैत रहैत अछि। अहाँ भले ही जीवनमे किछु करी वा नहि करी, मुदा ई संसार अहाँक बारेमे बात बनायब नहि छोड़त। अहाँके अपन जीवनक निर्णय अपन समझदारीसँ लेबाक चाही, वीरेंद्र कहैत छथि। ओ स्वयं लोक की कहत ताहिमे कहियो नहि लगलथि। सरस्वती पूजामे हुनका द्वारा भीड़ जुटायब बहुतके पसिन नहि अछि, मुदा एहिसँ हुनका पर असर नहि पड़ैत अछि। काज नीक अछि, हमरा जचि गेल, ककरो हम परवाह नहि करैत छी। तखन आलोचना सब अबैत अछि, ओकरा समीक्षा करैत रहै छी, ओ कहै छथि। एहन काज नहि करी जाहिसँ अहाँक अपन परिवारक बदनामी हुए आ लोकके अहाँक आलोचना करऽके अवसर भेटय। बढ़िआँ बनी आ अपन जीवनके अपने हिसाबसँ जीबी। लोक अहाँक बारेमे गलत बात बनायब वा किछुओ कह ओहिसँ बेसी मतलब नहि राखी। लोक अहाँक बारेमे गलत बात बनाबे वा किछुओ कहै ओहिसँ बेसी मतलब नहि राखी। हरेक गलीमे एहन कुकुर होइत अछि जे बराबर भूकैत रहैत अछि, मुदा ओकर भूकऽके असर ककरो पर नहि पड़ैत अछि। एहि तरहक किछु लोक अहाँक लग पास सेहो हैत। एहन लोकके हरेक समय नजरअंदाज करी आ हाथी जकाँ आगाँ बढ़ैत रही। एकटा कहावत अछि, हाथी चलि जाइत अछि आ कुकुर भूकैत रहैत अछि।